लागल या लभ के हवा कनिया मुँह के खियाब, लागल या लभ के हवा कनिया मुँह के खियाब। बाप रे। लियो। अहाँ हमरा मुँह के खियाबै छी, हम अहाँके मुँह के खियाबै छी, बड़ा मजा आबै। कहिनो हम- खाइ छी तऽ पेट भरि जाइ छै की? ए तब न अहाँ से जब छुप छुप के प्यार करिए, शादियो के लिए चाहे छलियै कि सातो जन्म अहाँ आ हमरा एक रहिए, बुझलियै? तऽ एक तऽ भइए गेलियै। हाँ, आ हमर बाबू जे है कहियो नहि चाहले कि कलुआ एहन एहन हुए। हाँ, लिया लिया लिया। ये हम बहुते खेलियै, अहाँ खाउ ने। ला, ला, ला। हमर बुढ़वा जब हम पढ़े ला जइए तो सब गांव में छोरा सबके कह दे कि देखत रहे हमर बेटा लाइ लुबरी में नहीं रहो, इधर उधर छोरी मौगी में नहीं रहो। लेकिन अहाँ के बाबू हमरा देखे छथि मुँह हाथ चमकबैत रहै छथि। ये ओकरा सब दिने अहाँ पसंद नहीं रहल, बुझलियै? एक तऽ अहाँ से केना केना बियाह के लिए, हैं, देखियौ केना केना बियाह के लिए से हमही बुझै छियै कि अहें बुझै छियै। लिअ। बाप रे। एगो बात कहू? हाँ। हे, अहाँके बाबू अंगना में जबै छथिन, अहाँ नहि रहै छी तऽ हमरा पर कन्हुआइत रहै छथिन, मुँह हाथ चमकबैत रहै छथिन। कन्हुआ कि उ तऽ खोलि के नहि बजै है, तोरे तोरे जलै है। ओकर पसंद से तऽ नहि ने भेलै बियाह। ओकरा चाहै छलै कि हम अपना कलुआ बेटाके बियाह करायब, उ दहेज गिनब 2 लाख 3 लाख दए तब बियाह करब, आ हम अहाँ तऽ साफे चौपट कऽ देलियै प्यार मोहब्बत कऽ के एहिमे बियाह हमर केलियै। कोन गलती छै कहियौ? हम तऽ अहाँसँ प्रेम करै हमरा अहाँके तऽ गलतिए नहि, पूरा गलती बुढ़वा के है। ओ अगर ठीक से हमरा बियाह शादी पहिले केने रहते हमर पसंद से तऽ कते मजा रहते। वएह आ हम अपना पसंद से केलिए। ये टोला मोहल्ला गांव के लोग जड़े है कि करिकवा कलुआ के जे है अते सुंदर कन्या, बाप रे। यह हमरा बड़ नीक लगे है बात। देखी आ ओहो में अहाँ मुँह के जे खिबै छियै, अगर कोई देख ले एकरा साफ प्रेम कहल जाइ छै। जिंदगी प्रेम भर तऽ- अहाँ हमरा खुआब, हम अहाँके खुआब। बस वादे यह है, अहाँ हमर घर वाली, हम अहाँके घर वाला। तऽ जिएंगे हम तेरे साथ तुम मेरे साथ, एगो नहीं एहन टाइप के गाना, वह बात होते है। दाल भात खाएंगे आ जिंदगी संगे बिताएंगे। हाँ, की? हाँ। आँय? ठीक है। कहलियै कहियो अहाँ नहि रहबै तऽ अहाँके बाबू हमरा भगा देत। बाप रे, केना अहाँ सोच लेलियै ये? अहाँ ला हम जान दऽ देबै, भऽ सके तऽ बुढ़वा के उठा उठा बाजार के भले पीटे लगबै, लेकिन छोड़बै नहि अहाँके। हमरा आ लागि उ अहाँके कुछ कहत भऽ नहि सके है, कहे कहे के तऽ बात के सोच केना लेलियै अहाँ ये? बाप रे। डर होइत रहैया। लिअ। खाउ ने, खाउ ने, खाइ छी, खाउ। अपनो हाथे खाइके सिखबै ने। की सोचलियै हन कि आब जे बाहर जाय मार्केट आर तऽ होटल सबमे साथे खायब। तऽ घरमे तऽ खेबे करै छियै, आ बाहरा खेबै ने, आ कोइ अपन गौआ जे एतै तऽ आओर जाय नहि से। लेकिन कहियो हमरा सिनेमा देखाबऽ नहि लऽ गेलियै जहिया से आनलियै हमरा एतऽ। ई कोन बड़का बात है, कोन बड़का बात है सिनेमा साथे देखब। हम अपना ओतऽ से भागि के जे गेलियै तऽ 2 साल पर दिल्ली से एलियै ने। हाँ? ओहि समय तऽ डर छलै, दिल्लियो में जे गेल छलियै तऽ निकलै छलियै घर से। आब तऽ केसो फाइनल भऽ गेलै तऽ आब किया नहि लड़ै? आब किया डर? आब तऽ हम अपना बापे से नहि डरबै तऽ दोसर के से की डरब? आ के हमर गौआ सार की करत हमरा? आँय लिअ कनि खा लिअ। कोइ नहि कुछ कऽ सके, बुझलियै? ले। आ अहाँके जो भाय छल रार सार टेटिया हवा जा दियौ, हमरा नैहरा के लोक से आब कोनो मतलबे नहि छै। नहि तैयो रहै कतऽ, ओकरा से हमरा सब दिने डर रहल हँ। हमरा अखनो डर है कि सार कतौ देख लेतै कहीं मारे पीटे लगे। आब किछो नहि करतै। आँय? आब केस फाइनल भऽ गेलै तऽ आब थोड़ी किछो करत। नहि कुछ करतै ना। किछो नहि। ये तैयो होइ है कते के तड़का कुंडन रहल सार सबके, बड़ नीक प्यार से उ आब तऽ हम जीजा भागि भेली गेलियै एना ने। भेली ओना भेली। आँय? आब अहीं कहू, अहाँके बहिन जे भागि जेतै तऽ अहाँके कते तकलीफ होयत की? तकलीफ तऽ होतै। ओ तऽ हम अहाँसँ प्रेम करैत हमर रही। बहिन भागतै ओ सार के जे लोक भागतै ओकरा तऽ काटि के फेंक देबै हम। तहिना सब सोचै छै ने। हाँ। हम अहाँसँ प्रेम करैत रही ताहि दुआरे ने अहाँ संगे चलि गेलियै, बियाह कऽ लेली। आँय, आ लव मैरिज कऽ लेली तऽ देखियौ नैहरा तऽ हम त्यागबे केलियै, आब एतऽ हमर ससुर जे अहाँके बाबू छथि सेहो मुँह कान चमकबैत या रहै, ताहि हमर दुआरे तऽ डर सोच है होइत कि रहै। पूरा दुनिया में लोग लव मैरिजे करे तऽ ठीक है, जे लव मैरिज करे में फायदा है, सब चीज बच जाए है, रुपया पैसा आजा बाजा में जे खर्चा होते से। लड़की के बाप मतारी के दहेजो नहीं दिअ पड़ै छै। आ दहेज तऽ छोड़ू, आ मन पसंद हुए ना। मन पसंद में कोनो हिचकिचाहट नहीं, अहाँ हमरा चुनली हम अहाँके की ये दिया जवाब कथी देबै? बड़ शौक से हंता लागल छल जे बेटाके बियाह। दिअ ना। बाप रे बाप, अरे रे रे, हे देखा, हे बाप रे। गैचा देलक दिमाग में नहीं हाँ आय दिमाग हमरा नहि छै तोरा बात से नहीं कैसल छै तोरा बात से तू बात से सुनऽ वाला छै आय ए लात से देबो ना तकरा बाद बुझबही तू ए। बात से जे बुझतीही हमरा से तऽ तकलीफ कथी बियाह कऽ लेल लव मैरिज तकलीफ आय करकरौआ नहीं ना मिलल तें दुआरे वएह गुस्सा झाड़े छ रे केला तऽ हमरा कोनो दिक्कत नहि अछि बुझले ने कोनो दिक्कत हाँ। नहि हमरा घरमे जे रहबै बौआ बुझली ने हमरा घरमे तऽ हमरा अनुसारसँ चलऽ पड़तौ बुझली ने ककरा अनुसार से एक चलै तऽ छै, आँय? एक तऽ संस्कारी बहु उठा कऽ अनले है देख हमरा बहू के बारे में कुछ नहीं नहीं बोला। नहीं जला बड कि नहीं? संस्कारी बहु छौ तब की? पता नहीं कोन खानदान के छौ देखा। कोन अथी से छौ हमरा तऽ किछु पता नहीं लव तक बात जिनियो केलहक नहीं तऽ बुझबा कथी हाँ हाँ लव में खानदान आ ए, जाति पाति देखे है। एकदम नहीं बाप रे बिना लव हे के तो जन्म गेला बौआ रे बिना ए। लव के तो जन्म गेला बुझली ना तू कथी कुछ ला और मुँह मतलब खोलबै निकालै छै? छह, बुझला कि नहि? अरे है ठीक छै लव केला हमरा तऽ गाम घरमे जे इज्जत प्रतिष्ठा जाके अछि से तऽ जाइते अछि हँ मूड़ी झुका कऽ चलिते छी तोरा सिर्फ तोरा कारण हैत चल लोक हम कहै बेटी छियै बेटी छियै जे हमरा कारण मुँह झुका हाँ। के चलै छै। बेटिए टा माथ नहि झुकबै छै हाँ। बेटो कुकर्मी होइ छै तब तऽ तोरा मालूम है ना शान से निकले छै लोग कहे कलुआ गजब के घरवाली के नाम ओहन हमरा गांव में एकोटा नहीं तेहन तू कनिया के नाम। बाप रे बाप ए, एकटा काज तोरा दुनिया के गर्व- दुनिया के बात छोड़ू ना गांव के बात छोड़ू जब अहाँके बाबूए हमरा नहीं पसंद करे छै ई हमरा के आवेदन लग कहियो एकटा विधान लग आइ दुनू आदमी चलि जो हँ मुँहमे तऽ खुआबिते छी ने हँ। चलि जो सनीमामे बुझली ने ओहिठाम जे छै ने तू एकर असिस्टेंट रहिए या ई रह बंद ए। हीरोइन दुनिया के देखबिहे हाँ तू मेकअप मैन बन जइहा मेकअप मैन अब साथे खा लेलिए तऽ तोरा की हर्जा है कोन आइ ने काल्हि हमरा बियाह करबे करता रहे हम्म। तऽ हम कहिए लेलिए ई फर्क है कि हम अपना मर्जी से अब केलिए सएह ना अखन नहि बुझेतौ जहिया जे बेटा हेतौ ने हाँ। या बेटी ओकरा बियाह करबिही ने या बेटी भागि कऽ ककरो संगे बियाह कऽ लेतौ ताहि दिन बाप वाला फील देखियौ आब तऽ शरापो दिअ लगलै ने आखिर अखन नहि फील होइ घरे से एहन अगर आँय? आगि उठेबा तऽ लोक की कहतै आँय? कुकर्म करबही तऽ कहबो नहि कर्म करे आँय? तू सब गुस्सा ना दहेजुआ वाला झाड़े छ कि तोरा बाइक मोटरसाइकिल नहीं भेटलो 3 लाख 2 लाख रुपया नहीं भेटलो हाँ। किया नहीं झाड़ब आ हमरा रुपया पैसा से मतलबो नहीं करेजा पर मुक्का मारि जिंदगी दुनू के रहते ना तो ऐसे बीतेबे चल बाप रे बे, बाप। चल घर में खा जी ई बुढ़वा ठीक से खाऊ नहीं दिया जो ना मर ना तू किया नहीं सब खाए? मर ना